गे बाप रे सौंसे देह हमरा झुनझुनाइया माय गे बाप रे की भऽ गेल की नहि हाँ की भेल दाइ ये ये भौजी ये सौंसे देह हमरा झुनझुनाइया ये डेन के की भेल? ये की भेल से ये सौंसे देह झुनझुनाइया ये की भेल बाप रे की भेल बोलू ना ये भौजी ये सौंसे हमरा चुनचुनाइया ये केना की भेल से कतऽ छलियै गेल पता झुनझुनी जकाँ बोरैया कतऽ गेल छलियै अहाँ पहिले कहू ने गाछी गेल रहियै जरा गाछी गेल रहियै? देखियौ भैयो कतऽ दिन चलि गेल अच्छा हम बजा के लाबै छी अहाँ चिंता नहि करू ठीक छै हम बजबै नहि। ये भौजी जल्दी आउ ने ये की भऽ गेलै पूरा की भेलै? पूरा शरीर में झुनझुन सचरी? पड़ै छै देखियौ देखियौ की भेलै गे? भैया हमरा सबसे ते झुनझुनाइ छा बिन बिनाइ छा की भऽ गेलै ये कतौ गेल छलही गाछी गेल रहियै बाप रे रुक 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 कनि कनि बिट्टू रुक काटि बिट्टू काटि के देखा देता बुझायो गे ना अच्छा हम नून लऽ कऽ अबै छी रुकि जाउ तऽ। जल्दी नीमक लऽ के आता जे तू तोरा कहै छल बेर बेर की गाछी बिरछी तू नहीं जो त गाछी बिरछी जाइ छा घूमे ले आ केहन क्या लगे लगैया? नून कर लगे हो तित लागै छै लेकिन कुछो काटि लेलकै हन। हमरो बुझाय कि भूसा पाव सपा बुझा धरा देलकै जे कुछो देखली नहीं कटे ओ भैया देखी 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 गाय ए, उठू ना देखी गाय गे चल हमरा बुझाय कुछो काटि लेलकै भूसा पाव सपा धरा देलकै चल कतौ कोई छै नहि चल। झाड़ फूक करे वाला बाबा लऽ के पास चलियौ। है कने ओझा है कने चलू, लऽ चलू। बाबा के पास लऽ चल चल चलू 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 चल गए या कामरू कमख्या वाली या माँ आजा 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 जय कामरू कमख्या वाली माँ आजा सबका कल्याण कर माँ सबका कल्याण कर मालिक मेरे तेरा ही सब पे नजर तेरा ही सब पे नजर मालिक मेरे तेरा ही सब पे करम तेरा ही सब पे रहम जो भी आए इस दर पे वो लौट के खाली ना जाए बाबा बैठू बैठू बाबा कन देखियो हमरा बहिन के देखियो ने की ने की काटि लेलकै की भेलै नहि भेलै पूरे देह एकदम अथी लगै है कन हम एतऽ बैठै छी यहाँ बैठो यहाँ बैठो यहाँ बैठो बाबा हमरा सबसे क्या होता है सबसे झुनझुनाइया बिनबिनाइया मन केना दिन करैया ए बच्चा ये कब से हो रहा है अरे अखने आधा घंटा पहिले ठीक छलै कल आधा घंटा से ना भऽ रहल है एक घंटा से कहीं गई थी क्या हाँ वन में गेल छलै अच्छा वन में गई थी हाँ ए नूनो देलियै तऽ तीत लगलै बिछुओ कटलियै तऽ बुझेबे नहि नहि करै। बुझेलै अच्छा इसके ऊपर किसी का नजर भी है अब हमरा की पता गांव घर में तऽ कते डाइन ओझा सब है जोगिन सब है केकरा मन में की है जे के देखे गेल हम जानै छियै थोड़ी अहें ना जानते होबै ई सब बात अच्छा झाड़ फूक को मानते हो हाँ हम मानै छी तब ना अहाँ के पास हम लऽ के एलहुँ हन अच्छा तो हम अहाँके पर नाम हम- विश्वास है ना हाँ हाँ अहाँ के नाम हम सुनने छी तब ना लऽ के अच्छा एलहुँ ठीक है हम देखते हैं हन। ठीक है देखियौ चुप ना ने देखै छथिन ठीक देखो बच्चा हमको लगता है कि इसके अंदर में कोई बीमारी है हाँ अब बहुत बड़ा बीमारी है इसीलिए सबसे पहले जो हमारे इष्ट देव हैं देवी को बुलाना पड़ेगा और देवी को बुलाने के बाद देवी के द्वारा हम इसका इलाज करेंगे बाबा जे लेकिन करबै देवी से करियौ हाँ कर रहे हैं कर रहे हैं लेकिन देवी को खुश करने के लिए देवी का आह्वान करना पड़ेगा मेरा चेला इस वक्त नहीं है और हम बिना चेला का तो कोई काम करते नहीं हैं कहाँ गेल चेला अरे चेला को भेजे हुए हैं दूसरे आश्रम में मेरा एक ही जगह आश्रम नहीं है कई आश्रम है तो तब तक तुम ये काम करो, मेरा ये डफली बजाओ और हम भगवती को स्मरण करते हैं। ठीक है, हमरा तऽ बजबे नहि आबे, लेकिन अहाँ कहै छियै तऽ बजाबै छी की। अरे देवी का नाम लेकर के बुलाओ। हाँ बजाओ रामा, मस्त में बजाओ बच्चा, मस्त में बजा। देवी सुथानी ना के लगे, सुथानी ना के लगे घर घुसनी देवी। ए! ले बसिया भात गे घर घुसनी देवी। जय कामरू कामाख्या। बसिया भात गे घर घुसनी आजा। देवी। आजा आजा। देखेले तू ता जोगिन से देखे लगे, जोगिन से देखे लगे घर घुसनी देवी। तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी। तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी। जय जय कामरू कामरू कामाख्या वाली। आजा मैया, आजा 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 कामाख्या वाली, आजा आजा। अरे इस भक्त को ठीक कर, ठीक कर। हो ए, ठीक हुआ नहीं हुआ? बाप रे, की है बच्चा? हाँ बाबा। लगता है डाइन होता है ना, वो सब जब पूरा सीखे हुए नहीं रहती है ना, और वो जब किसी पर बांध चलाती है तो उसका स्थिति जो है सो एकदम डगमग हो जाता है। वही किए हुए इसको भूसप्पा कटाए हुए हैं। जानते हो ना भूसप्पा क्या होता है? जैसे ये खर हुआ, इसमें मंत्र मार करके इसको सांप बना दिया और ये गया और इसको काट लिया। अब ये तो पूरा जो है सीखा हुआ नहीं है, सिद्ध किया हुआ नहीं है, तो वो इसको परेशान कर रहा है। अगर इसका बिख नहीं निकला तो कुछ देर के अंदर में इसका राम नाम सत्य हो जाएगा। बाबा एहन काम नहीं है। देखो हम एक बार मंत्र मारे हैं, फिर हम एक बार मंत्र मारते हैं, अहाँ समझे? जे होय जेना होय तेना। आ तुम बोल, बजाओ बजाओ। ठीक है। एकटा मोरी तुलसी गला साजल छौरी गे मालिनिया यारो दले। हे माँ काली, हे देवी, आजा आजा। हाय हे माँ काली, आजा। हे कामरू कामाख्या वाले, हे ठीक कर, ठीक कर, ठीक कर। ए का। इधर देखो, इधर देखो। ए बच्चा, आराम लग रहा है? नहीं लग रहा है? यही दिक्कत है। मंत्र सिद्ध जब नहीं होता है, और वो जब कोई डाइन जोगिन जिसको कहते हो तुम लोग, वो जब मंत्र मारता है ना, तो यही दशा होता है। जल्दी कर, हाँ, देखै छियै दिन हम एक बार और अंतिम बार जो है ना, एकदम कारी भेल जाए, पियर भेल जाए, कुछ नहीं होगा। अरे बाबा के दरबार में आ गया है, कुछ नहीं होगा। अरे शुरू करो। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे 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 नमः। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय। आजा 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 देवी, आजा। जा जा, ठीक हो गया। ठीक भ गेलै बाबा? हाँ ठीक हो गया इस बार। ठीक छी गे? मन हल्का बुझाइ हो? हाँ। देखियो देखियो बाबा, यहाँ के तो एकदम। अरे कल्याण हो बच्चा, कल्याण हो। हाँ एगो कुछो जंतर तंतर या या कुछो या तो कोनाहु कऽ के एहन कऽ दियौ जे फेर दोबारा नहीं होई। अच्छा देखो बच्चा, हाँ जंतर हम देंगे। हाँ। अभी इसको ले जाओ, हाँ इसको बढ़िया से स्नान करा देना। गंगा जल घर में है? हाँ है। गंगा जल से इसको पवित्र कर देना। और इसको कामरू कामाख्या का मंत्र जो होता है, हाँ। जय माँ कामरू कामाख्या, जय माँ कामरू कामाख्या, जय माँ कामरू कामाख्या, 11 बार करवाना। अच्छा। और कल जो है ना, तुम आ जाना यंत्र लेने के लिए। अभी मेरा चेला नहीं है। ठीक है बाबा। यंत्र वही भरता है। हाँ, कामरू कामाख्या का यंत्र और मंत्र उसी को मालूम है। अच्छा ठीक। अब इसको तुम लेकर के ठीक है जाओ। बाबा, लिया लिया अपन। हाँ। जय सबका कल्याण हो, जय माँ कामरू कामाख्या वाले। अरे जो भी दरबार में आए सबका कल्याण करो, सबका कल्याण करो। ये बाबा अंतर्यामी है, ये बाबा किसी का हित नहीं चाहता है। दुनिया में सबका कल्याण हो, सब आनंद रहे, सब पर भगवती दया बनाए रखे। जय माँ कामरू कामाख्या वाली, जय माँ कामरू कामाख्या वाली।